नीकसँ जाउ आ बुझली ने? देखबै फेर आबैत रहब। अबरी दाइ भैंस दै छौ, बुझली? नीकसँ खियाबिह पियाबिह, घास भूसा खैर कुट्टी दिहे भैंस के, बेसी लगतौ। चल। हँ। मोटरसाइकिल की हेतै, गाड़ी एक्सीडेंट भए जाइ छै, ताहि दुआरे सोचि कऽ देलियै। तू तऽ दूध भात खाइ छली, ओकरा भैंस देबो तब ने खेबी दूध भात। तऽ माय ये बात कते हमरो नीक के बुढ़बा होइ बुढ़िया छथिन, विचारि लेलियै ई बात के। हँ। माय गे, हमरा किया सुनबै छै? दमाद के कही ने। ने तोरो कहि देलियौ। कहीं मेहमान हमरा दशा करती ओतऽ तऽ कोनो खाय दशा पियै नहि लए करतै। दुआरि पर भैंस भैंस नहि रहौ दूध खायके ससुर लेल। तऽ सोचलियै आ रहैके गाड़ी लेल देबै बढ़िआँ। मूल कऽ तेल गाड़ी मे लगै छै, आइ काल्हि बर्बाद होइ छै। बाबू दूध मोटरसाइकिल खरीद कऽ से खाइत खाना हेबै ने हँ। ओतऽ? आ एतऽ देखियौ जे छै से कतेक दूध दऽ रहल छै, 10 लीटर के दूध दऽ रहल छै। अहाँ महीष। सब तऽ हमर बुझाइ दिमाग खराब कऽ देबै, बुझलियै? शादी से पहले की कहने रही कि मोटरसाइकिल हम देबी। अभी देखै छी अभी के जमाना में केकरा दही कन भैंस आ गाय? गाड़ियो के तऽ फिर लऽ जाइ अहाँके छियै। हम गाड़ी दैतू आ कोनो ठिना हुर्र आ ककरो जाके ठोकर मारि देतियै, ओहिमे 5 लाख गेलै। देखियौ हमरा माय भैंस के रहतै सोच। दुआरि पर, दूध भात खैया। हम कते बुढ़बा लोक बुढ़िया खेतै? विचारि लेलियै बात। माय। कते लऽ कऽ देलियै? मोटरसाइकिल दऽ देती तऽ ठीक रहिती के ना। देखली, हमरा बगल वाला के शादी भेलै तऽ बुलेट देलखिन चढ़े लए, हमरा महीष देते तऽ की कहते गाँव घर में दूसरा? कहे जे ठोकर लगल ये तब कतऽ गेलै गाड़ी? भैंसी देलियै देलियै माय, तऽ ओहिमे दूधो हेतै, कनि खियाबी पियाबी ने मेहमान सुनऽ, पड़तै। हम कहलियै हमरा एकेटा बेटी छै, हम जमा कऽ भैंस देबै, दूध भात खेतै हमर बेटी सब ने एहिठाम दूध हँ हँ खेतै। वएह आ तोरा बात। दुआरि पर ई जल्दी बिदागरी करू, हम भैंस लऽ कऽ नहि आबै नहि छी। नहि, आबऽ जल्दी। आब जाइ छी भैंस लबै सुना लए। मेजबान, बूढ़ गाड़ी बर्बाद कए दै छै। बाबूजी, चलऽ। जल्दी लऽ कऽ आथिन ने। माय गे, पाड़ी दै छै कि बुढ़िया भैंसी? लगै छलो से भैंस दै हँ, छै। ओ 10 दूध लीटर दोहि कऽ के खाय वाला दूध दै। 10 लीटर के दूध नहि होइया? बियाल है। हँ, बियाल। ये बड़ नीक भैंसी छै। आ बच्चा काहे ओकर? बच्चा बच्चा। मरि गेलै। मरि गेलै। तऽ फेर दूध केना देते? दूधो नहि देते। ओ ने ओहिना दोहि लै छै। बिना बच्चे के दूध हैया ले। देबै। देखिए हमर भैंसी के। हैया ले। लाबऽ एतऽ। हेलो। जेना हैया बुद्धि ले। छेबे ने केलै, मोटरसाइकिल में हँ। छुछे पैसा खर्चा होइ छै। हँ। दुआरि पर एहन तोरा भैंस भैंस छियौ। रहतौ, देखियौ दुआरि के सीढ़ी आबि जेतौ। कहियो तऽ बाप पोसना न रहे भैंस तऽ देखै छियै दूध कते भात मोटा खेने के रहबो सल तब ने। सल करै छै। हैं? आ जे मना तऽ कुछो अहाँ एते दर चारि सानी लीटर लगा के देबै। सुबह शाम लगै छै आ जखनी मेहमान आबि गेलै तखनी मन होइ छै ए! दूध लेबै चाय बनबै के लेल। दुआरि पर किसान के भैंस रहना चाही। छियै की? सोच छै दुआरि के दूध भात दही छाली हर समय। तब ने अपनो के सबके ताकत। सब चाइयो बना के पी लै छै, देथिन। अपना दुआरि पर लगै छै। पकड़ा देथिन हँ। ने मेहमान के। ला मेहमान। नाच पकड़ ले। बढ़िया से पकड़। पकड़ ले। मारबो करे। नहीं मारखंडियो नहीं है। नहीं छै मरखा, बड़ बढ़िया छै। बाबूजी, नाक लग पकड़ा एना के, बुझला? जोर से नहीं पकड़िया, एना के रस्से से पकड़ जा। हाँ जा। कहियो तऽ बाप पोसने नहि रह जे भैंस माल देखबो। बाबू गो। हाँ। कनि दूर पहुँचा दे ना। हाँ, चलो चलो, ना ना, चलो। रह कनि ओना कऽ। हाँ, आब तोरा नहीं समरत। ओहि मोड़ पर जाके पहुँचा देथिन। आब। चल। आब छोड़ दे। जा। आब आब। जा, तोरा दुआरि पर धारि जेता, दुआरि भरि जेता गोहाली, जा। जाइ छियौ माय गे। अभी के जमाना में ककरा ने मोटरसाइकिल दही? आई भैंस दऽ देलकै, आ भैंस के हम केना लऽ जेबै, केना चरेबै, अथी करबै? हमरा पे क्या तमसाइ छी? आ मोटरसाइकिल में आके कमा के तेल नहीं भराबऽ पड़ैत? हाँ। तऽ मोटरसाइकिल दतकै तब ने हम ओहिमे तेल भरतियै। भैंसी छै तऽ एक पौआ दूधो खाए मिलत, लेकिन मोटरसाइकिल में तऽ कतौ से अहाँके जुटाबे पड़ैत। कतौ से तेल। जुटाबे पड़तै। आ गाम में जेबै तऽ की कहतै लोक सब जे ई फन्ना के पुतहु एल हन के पैदले एलै हन, भैंसी के लऽ के एलै हन कन। हम मुँह झाँपि लेबै, चलू। झाँपि लेबै पड़ै। मोटरसाइकिले दे दिया, घर में खर्ची नहीं रहते तऽ की करते आदमी? नीक जगह लऽ चलियौ ने, अहाँके अनचिन्हार बुझैया। मारे तऽ पकड़ियौ ने अपने रस्सी, बेइज्जती हमरा करबबै छी कऽ। एतनी वर्ष से लेके अखन तक तऽ हमही एकरा पकड़लियै, अहाँ एक दिन पकड़ लेब तऽ की भऽ जायत? हमरा नहि चिन्हे ने, पकड़ियौ ने, अहाँके महींस है ने, पकड़ू एकरा, लऽ चलू। ये। हाँ। ये। कथी अंटीना देखाबै छी? चल जल्दी चल। कहै छी अंटीना देखाबै छी, बुझाइ छी पढ़ल लिखल नहि छी। केहन से हमर बाबू बियाह कऽ देने ये। हाँ। हम आबै छी 5 मिनट। कतऽ जाइ छी? काज छै ये। तऽ जो जल्दी हो किया, केकरो सने भागि ना जाइए। एते बड़का भैंसी हमर बाप बता रहे देलक, हिनका भाग ही लागी की दुनिया हमरा। हम आबै छी, अहाँ एते रहब की? आ जल्दी आ, हम एतै इंतजार करै छी। सुनू ने, हमरा सुंदर के नहि मारबै। मारतौ ने सुंदर के तऽ हमरा कहिए की। ओए, हम कैला एकरा मारबै? इहे बुझाय हमरा उठा के पटक देतै। सुंदर के एते रहिए, मारतौ ने तऽ पहिने रखने रह, तू मारिए ले। हम आबै छी। जल्दी जाओ, जल्दी आ। आबै छी। कोन पाप लगल, केहन ससुरारी में फंसि गेली से नहि जाने। कते टाइम भऽ गेलै, कोई आदमियो सब नजर में नहीं आवे, कोई ऐती के तो बेच देते, खटका देते। भैया गो। हाँ। की भैंसी बेचे चले जाइ छी? भैंसी? हाँ, भैंसी दहेज में देले। दहेज में दलकै हन कल ससुरारी में, कहलियै मोटरसाइकिल दै लागी, दऽ देलकै भैंसी। अभी के जमाना में ककरा दे भैंसी? सुने ना, भैंसी तो बड़ी नीके भैंसी लगे है। आय? भैंसी तो बड़ी नीमन लगे है, भैंसी बेचबा? बेच दितियै तऽ ठीके रहितै, खटका दितियै। कते में देबा? कते दऽ देबह तू? भैंसी तो देखे में लगे छै कने बुढ़ाइले ह। 4 बियान भऽ गेल है क। 4 बियान भऽ गेल ना? हाँ। 20-25 हजार में दे दे ना। 20-25 हजार? हाँ। दऽ दे तू, जेहे देबह से हम तोरा देबो। लऽ न पकड़ा ना, हम जान के जा पास छोड़बे ला। सच में? सच में, हमर नाक कान कटि जायत, गाँव में जेबै वहीं से लऽ के तब। लाबा लाबा, जे से लाबा। यो तू 15,000 हमरा पास है। लाबा ना जे है कन जल्दी तू लाबा ना, तू खाली दऽ ना। 1000 रख दै छियै, अथी भरा भरा उरा किछो काम लगतै की? जे है कन लाबा ना, तू लाबा ना। 14,000 में दे देबो? हाँ हाँ लाबा ना तू, जे तने देबो तेतने में हम लोग जान के जापान हट जेते, टेंशन खत्म भऽ जेते। ला। गाँव में हम लऽ जा महींस कहते ससुराल में देलकै हन महींस, बाप रे बा नाक कान कटा देली हन ससुराल ले जाइ छी की? लऽ जा लऽ जा, डंटा लऽ जा ना, डंटा छूटि गेला, लऽ दा। वाह, एगो टेंशन तऽ खत्म भऽ गेल। आब तऽ कम से कम नहीं ना कहते गाँव के लोग सब ससुराल में महींस देलकै। चल कम से कम पाइ देलो तऽ चल जेबै, ऑटो पकड़ि लेबै तऽ चौक पर चलि जेबै। हाँ आबि गेलियै। भैंसी कतौ खुटार देलियै की? आँय? भैंसी? भैंसी? हाँ। भैंसी कतौ चलि गेलै बुझा चरै लए। चलि गेलै कि खुटे रहलियै? कतौ नहि, कतौ नहि देखै छियै महींस। हाँ? बेच देलियै। बाबू महींस करीबा बेच देलको। नहीं कानू ना। माय गे कतऽ जे दूध खेबै। गलती भऽ गेलै, हमरा माफ कऽ दिया, गलती भऽ गेलै। चलू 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 ना। चल हम नहीं जाबो। कहै छै नहि, अहाँ नहि जेबै तऽ की कहतै गाँव के लोग? कुछ सब कि बिना कनिए के चलि एलै अकेले, कनिया के अहाँ रहि गेलियै। चलू। गाँव के लोग ही नहीं पूछो रे मुरी मचरा की दान दहेज में की भेटल हुआ। पाई देखते हो कोनो महींस हाथी सब के देखती है, उस बार गाँव के लोग कहती है कि गलती भऽ गेलै। मंगला के हाथी जका महींस भेटली ससुराल से, तो जो हम नहीं जाबो रे। गलती भऽ गेलै, पैर पकड़ै छियै, पैर। हमर पैर नहीं पकड़तो, हम जाइ छी। ना चलू ना, चलू ना, रुक जाउ ना।